नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। प्रतिनिधि सभा सदस्य सब के शपथ के तैयारी आगा बढ़ायल गेल मुख्य प्रशंसा। संघीय संसद सचिवालय प्रतिनिधि सभा सदस्य सबके शपथ के तैयारी आगा बढ़ेने जानकारी देलक अछि। संसद सचिवालय सबके अनुसार किछु दिन के समय रह कऽ शपथ के मिति तय कयल जाय तऽ मातृभाषा में शपथ लेबऽ चाहने सांसद सब 3 दिन पहिने ही सूचना देबऽ पर अभ्यास रहल अछि। वएह अभ्यास अनुसार सूचना देबऽ समय कमती में 3 दिन राख कऽ शपथ के मिति तय कयल जायत। संसद सचिवालय यह पुस 6 वा 7 गते शपथ ग्रहण के कार्यक्रम राख जेहन तैयारी कऽ रहल अछि तऽ एहिसँ पहिने निर्वाचित 275 सदस्य मध्ये सबसँ ज्येष्ठ सदस्य राष्ट्रपतिसँ शपथ लेता। ज्येष्ठ सदस्य राष्ट्रपतिसँ शपथ लऽ कऽ अन्य सांसद सबके शपथ खुएतनि तऽ राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी नयाँ सरकार गठन के लेल आह्वान कऽ चुकल छनि। वएह अनुसार या पुस 10 गते भीतर सरकार बनत। नयाँ सरकार बन पहिने ही सांसद सचिवालय संसद सबके शपथ ग्रहण के कार्यक्रम राखल लागल अछि। प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा स्थानीय तह के क्रमश आत्मनिर्भर संख्या के रूप में विकास करैत आगा बढ़ावत जोड़ देने छनि। सोमदिन काठमाडौँ में नेपाल नगरपालिका संघ के 8म राष्ट्रीय अधिवेशन उद्घाटन कर प्रधानमंत्री देउवा स्थानीय तह के स्रोत आ साधन के पहचान के साथे उचित उपयोग करैत क्रमश आत्मनिर्भर संस्था के रूप में विकास करैत आगा ल जाय ऊपर जोर देलनि। जनता के अपेक्षा आवश्यकता के उचित संबोधन है तेहन स्रोत आ साधन के उचित परिचालन करैत जनप्रतिनिधि के जनता प्रतिक दायित्व आ जवाबदेहिता के प्रभावकारी रूप में पूरा करब हिनकर कहब छल। तहिना प्रधानमंत्री देउवा स्थानीय तह के चुस्त, पारदर्शी आ प्रविधि मैत्री बनाव जनता के सहज रूप में कार्य सम्पादन कर पर धारणा रखलनि। हो स्थानीय तह से होब काज के मूल्य के अनुसार जनता सरकार के देख के दृष्टिकोण तय रहला से जनता के सेवा में प्रतिबद्ध होब जिक्र केलथि। ओ देश के विकास के लेल आवश्यक पूर्वाधार निर्माण के लेल सेहो स्थानीय तह गंभीर होबऽ पड़त जिक्र केने छलथि। प्रतिनिधि सभा सदस्य में 6टा सीट जीतल जनमत पार्टी संसदीय दल के नेता सहित के पदाधिकारी चयन केलक अछि। काठमांडू के बुधनगर में बैसल बैसार से दल के उपनेता में अब्दुल खान, प्रमुख सचेतक में अनिता शाह, सचेतक में विनीता सिंह दुनू बार के चयन कयल गेल जनमत पार्टी के केंद्रीय सचिवालय प्रमुख राजेश मंडल जानकारी देलथि। अहिना बैसार सचिव में गोमा लामा सापकोटा आ कोषाध्यक्ष में सोनू मुर्मू के चयन केलक अछि। अन्य दल एहिसँ पहिने संसदीय दल के सचिव आ कोषाध्यक्ष चयन करब परंपरा नहि रहलो पर जनमत पार्टी ई पद में सेहो चयन केने अछि। सदन में 10 सीट नहि पहुंचल कारण जनमत पार्टी के प्रमुख सचेतक तथा सचेतक सब संसद सचिवालय से थप सुविधा नहि पेता, मुदा जनमत पार्टी सिंह दरबार में दल के कार्यकाल आ कार्यालय संचालन के लेल आवश्यक खर्च आ कर्मचारी रख सकैत अछि। जनमत पार्टी के रवि दिन के बैसारे से दल के नेता में अध्यक्ष डॉक्टर सी के राव के चयन कयल गेल छल। रौतहट में रुकि कऽ राखल ट्रक में मोटरसाइकिल ठोकेला से 2 गोटे के मृत्यु भेल अछि। चंद्रपुर निजगढ़ स्थित पूर्व पश्चिम महेंद्र राजमार्ग के बीच में रुकि कऽ राखल ट्रक में मोटरसाइकिल ठोकेला से मोटरसाइकिल में सवार 3 गोटे मध्य 2 गोटे के घटनास्थल में मृत्यु भेल अछि तऽ 1 गोटे गंभीर घायल भेल छनि। बिगड़लाक बाद राजमार्ग में रुकि कऽ राखल प्रदेश 2 0 3 0 0 1 ख 42 29 नंबर के ट्रक प्रदेश 2 0 3 0 0 9 प 39 43 नंबर के मोटरसाइकिल ठोकेला से रौतहट के गजुरा नगरपालिका 3 समरी के 26 बरखक भुवन पहाड़ी आ 27 बरखक रीत बहादुर के घटनास्थल में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। संगे मोटरसाइकिल पछा बैसल समरी के 24 वर्षक सुशील माझी के माथ आ छाती में गंभीर चोट लागल। अखन भरतपुर मेडिकल कॉलेज में हिनकर इलाज भ रहल इलाका प्रहरी कार्यालय निजगढ़ जानकारी देलक अछि। ट्रक आ मोटरसाइकिल इलाका प्रहरी कार्यालय निजगढ़ के नियंत्रण में रहल अछि त मृतक दुनू गोटे के लाश पोस्टमार्टम के लेल जिला अस्पताल कलैया पठायल गेल। घटना संबंध में थप अनुसंधान सेहो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वैदेशिक रोजगारी के लेल विभिन्न देश में गेल 700 से बेसी नेपाली अखन जेल में रहल छैन। श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मन्त्रालय सार्वजनिक केने नेपाल श्रम आप्रवासन प्रतिवेदन 2022 के अनुसार 735 नेपाली विभिन्न जेल में रहल छैन, जाहिमे 696 पुरुष आ 39 गोटे महिला रहल छथि। सन् 2021 आ 22 में सबसँ बेसी 347 गोटे पुरुष आ 24 गोटे महिला क 371 गोटे यूएई के जेल में रहल अछि। तहिना सऊदी अरेबिया के जेल में 127 गोटे पुरुष आ 1 गोटे महिला क 128 गोटे जम्मा रहल अछि। त मलेशिया के जेल में 96 गोटे आ 2 गोटे महिला क जम्मा 98 गोटे रहल छनि। आर्थिक वर्ष 2020-21 में 170 गोटे पुरुष मलेशिया के जेल में रहल छल त 134 गोटे पुरुष आ 5 गोटे महिला क 139 गोटे यूएई के जेल में रहल छल। उक्त तथ्यांक के देखल जाय त 2020 आ 21 के तुलना में 2021 आ 22 में यूएई के जेल में नेपाली के संख्या बढ़ल अछि त मलेशिया में घटल अछि। नेकपा एकीकृत समाजवादी अध्यक्ष माधव कुमार नेपाल वामपंथी के सरकार बनत विषय जनता अलमलावा के बात मात्र रहल जिक्र केने छथि। सोमदिन काठमाडौँ में पार्टी से निर्वाचित सांसद सबके बधाई तथा शुभकामना देव आयोजित कयल गेल कार्यक्रम में अध्यक्ष नेपाल अखन सरकार गठन के विभिन्न चर्चा परिचर्चा होबय लागल आ वामपंथी मिलकर सरकार बनायत बात आयल कहैत जनता अलमलावा के ई बात मात्र रहल जिक्र केलनि। ओ कम्युनिस्ट आंदोलन विसर्जन भ रहल देखबैत पुरान अवस्था में अपना सब जाय नहीं सकब जिक्र सेहो केने छलनि। अध्यक्ष नेपाल गठबंधन के दल सब आंतरिक छलफल में रहला से एके ठाम में बैस क सरकार गठन के समीकरण टुंगो लगाव धारणा रखलनि। अखन के गठबंधन के लंबा समय धरि कायम अपने सब प्रतिबद्ध रहल कहैत ओ गठबंधन भीतर के दल सब में के नेता सबके अहंकार पलायल जेहन स्थिति होई सामना कर अपने सब तैयार रहल जिक्र सेहो केने छथि। कसैले गैर वामपन्थी सरकारको कुरा उठाउने गरेको छ त्यो पनि खयाली कुरा मात्रै हो। कसैले वामपन्थीको मात्रै सरकार बनाऊ भनेर सोचिरहेको छ त्यो अल्मल्याउने कुरा मात्रै हो। त्यसो हुनाले यस्ता कुरालाई हामी सजिलै गरी पत्याउन सक्दैनौँ। भएकाको विश्वास गुमाउने अनि हुँदै नभएको चाहिँ विश्वास गरेर हामी गर्न घाटको हुने त्यस्तो गल्ती हामी गर्न सक्दैनौँ। त्यसो हुनाले अहिले गठबन्धनलाई हामी ऐना एकीकृत समाजवादी सम्मानित नेता झलनाथ खनाल अखन सरकार गठन के विभिन्न कोण से छलफल भेलो पर वाम लोकतांत्रिक शक्ति सबके सरकार बन संभावना प्रबल रहल धारणा रखलनि। ओ वामपंथी सरकार बन आधार एमाले नेतृत्व ई सब पहिने ही तोड़ि गेला से अखन वामपंथी सरकार बन नहीं सकत तर्क केने छलथि। कुनै पनि ठुला पार्टीलाई पनि पत्याएन र भने के भन्दाखेरि मिलेर काम गर, मिलेर काम गर, एक आपसमा सरसल्लाह गरेर काम गर भन्ने खालको चाहिँ यो जनादेश छ। त्यसो हुनाले यति बेला जस कसैले पनि मिलेर एक आपसमा आफ्ना भावनाहरू सेयर गरेर अगाडि बढ्नुको कुनै विकल्प छैन। त्यस कारणले सरकार कस्तो बन्छ भन्ने पनि अहिले देशमा चाहिँ चर्चाहरू भइरहेका छन्। प्रयत्न ओ आगामी हप्ता धरि सरकार के संबंध में टुंगो सेहो लागत जिक्र केने छलथि। धादिङ केन्द्रबिन्दु बनाकर बीतल राति भूकम्प गेल अछि। बीतल राति 10:53 में धादिङ केन्द्रबिन्दु बनाकर 4.5 मैग्नीट्यूड के भूकम्प गेल राष्ट्रिय भूकम्प मापन तथा अनुसंधान केन्द्र जानकारी देलक अछि। भूकम्प के धक्का धादिङ, नुवाकोट, गोरखा, काठमाडौँ उपत्यका लगायत के आसपास के जिला सब सेहो महसूस कयल गेल छल। देशभरि जाड़ बढ़ल संगे सर्दी, खोखी आ श्वास प्रश्वास के रोगी सबके संख्या सेहो बढ़ल लागल अछि। किछु दिन से तराई में ठंडा हवा आ धुइन लागल अछि त ठंडा हवा संगे जाड़ सेहो बढ़ल अछि। उच्च पहाड़ी आ हिमाली क्षेत्र में सेहो पूस लागल संगे जाड़ बढ़ल अछि। विशेष कऽ कऽ नवलपरासी, कपिलवस्तु, दाङ, बाँके, बर्दिया लगायत के तराई के जिला में किछु दिन से जाड़ के कारण रोगी सबके संख्या बढ़ऽ लागल अछि। सर्दी, खोखी, श्वास प्रश्वास के रोगी सेहो बढ़ऽ लागल डॉक्टर जानकारी देलनि। तऽ जाड़ अचानक बढ़लासँ वृद्ध वृद्धा आ धियापुता सबके थप सचेत रह, गर्म कपड़ा लगाब, गर्म गर्म खाना खाए, मॉर्निंग वॉक गेनिहार सबके सावधानी अपनाबऽ लेल डॉक्टर सुझाव देने छथि। टुडे समाचार में आप खेलकूद संबंधी समाचार। अर्जेंटीना 36 वर्ष के बाद विश्व कप फुटबॉल के उपाधि जीतल अछि। कतार के लुसेल स्टेडियम में भेल रोमांचक नाटकीय खेल में फ्रांस के ट्राई ब्रेक में 4-2 सँ हरबैत अर्जेंटीना विश्व कप उपाधि जीतल अछि। एहिसँ पहिने सन् 1978 आ 1986 के विश्व कप जीतल अर्जेंटीना के ई तेसर उपाधि रहल संगे ओ 36 वर्ष के बाद विश्व कप उपाधि जीतल अछि। ट्राई ब्रेकर में पहिल पेनाल्टी फ्रांस के केलियम एम्बाफे गोल में परिणत केलनि, जाहिके बाद अर्जेंटीना के लियोनेल मेसी गोल केने छलनि। मुदा फ्रांस के लेल दोसर पेनाल्टी हानेका किंगसले कोमाना के प्रहार अर्जेंटीनी कीपर रोकलनि। अर्जेंटीना के दोसर पेनाल्टी पाउलो डिबाले गोलमा गोल परिणत केने छलनि। तऽ 80 मिनट धरि अर्जेंटीना 2-0 के अग्रता बनौने छल। लियोनेल मेसी 26 मिनट में पेनाल्टी मार्फत गोल करैत टीम के अग्रता देलनि। तऽ 36 मिनट में डिमारिया अर्जेंटीना दोबर केने छलनि। पहिल हाफ में नीरस खेल प्रदर्शन केने फ्रांस दोसर हाफ में खेल में घुरल छल, मुदा फ्रांस गोल कर 80 मिनट धरि रुकऽ पड़ल छल। 80 मिनट में पेनाल्टी में गोल केने केलियन एम्बाप्पे एहिके 90 सेकेंड धरि दोसर गोल कऽ कऽ खेल बराबर केने छल। निर्धारित 90 मिनट में दुनू टीम सँ 2-2 गोल भेलाक बाद खेल अतिरिक्त समय में आगाँ बढ़ल छल। 108 मिनट में मेसी दोसर गोल केलनि तऽ टीम के फेरू अग्रता मिलल छल। बेस, तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।